हे सुनै छियै? की कहै छियै? देखियौ, अहाँ बुझै छियै ने हम केना छी। अहाँ खातिर एते तारबूजी आर लाबलियै आ अहाँ तऽ खाइ नहि छियै कहियो। एते की लए आनि देलियै तऽ? की करतै, अहाँ पर हमरा बड़ माया लगैत रहै छै। एक तऽ दुबरा गेलियै आ दोसर नम्बर तऽ कहब तऽ कहब ताहि लऽ कऽ कहलियै तारबूजे लए लै छियै, मोटेतै अपन खाय पी कऽ। ई तारबूज मोटाइ छै, लोकके सर्दी होइ छै तारबूज मोटाइ छै। हे, सर्दी कहाँ होइ छै? बढ़िआँ लगै छै। फल फ्रूट खेलासँ पता यऽ विटामिन बी मिलै छै, कैल्सियम सी मिलै छै अंजाद। खैर, कोनो बात नहि, की कहब। लेकिन एगो बात कहू, मोन होइत रहै हमर से कनि जे छै ने एगो चाँदीके बलिया बनैतियै। हमरा छै बक्सामे पाइ, लेबै? एते तऽ बना लेब। अच्छा, अयतै तऽ देखल जेतै। ठीक छै। ठीक छै। एगो हमरा छौंको छै, ओहि छौंको साफ करा देबै। ठीक छै, ले आ जे मर जायत अहाँ से कए लेब, लेकिन हमे चाँदीके अथी बनेबे टा करब। बलिया बना ले। हँ, देखै छै घड़ी अहीँके बाबूजी देलकै रहए, उएह छी। बिहान देने छलै? हँ। अच्छा। ठीके छै। एहिसँ पहिले तऽ खोपड़ीमे ने रहैत रहियै, आब देखै छियै, आब तऽ मकान बनि लेलियै, आब कोनो छै गाँवमे घरमे आबिते रहै छै बनबै लए। हँ, कनि मुँह घारि कऽ रखियौ ने। घरमे के छै? कोइ देख देता। के घरमे के देखै लए अयतै? बाजियौ, अहाँ कहियौ। गाँव घरमे आबै छै सोनरवा अथी आर बनबै लए, बुझलियै? हँ। कान वाला साफ करै लए आबै छै। एगो हमरा पायल छै, ओकरा अहाँ बल्ला बना लेबै। एहन काम नहि करू। अहाँके नैहरेमे किरतपुरेमे बना लेने छै, एतऽ नहि बनेने छै। नहि, एतै बना ले। ठकि लै छै एतऽ, अहाँ बुझै नहि छियै। एतऽ ठकि लै छै, एक गो ठकैवला तेहन तेहन छै, कहत हैया देखलक भाय ई तोरे छियै, बस कहत कि ई छेबे नहि केलक, फल्लाँ छै चिल्लाँ, नहि बनला आब एकर। एतैये बना देबै? हँ, एतैये बना। से ठीक छै, अहाँके मर्जी। अयतै तब ने, अयतै तऽ देखल जेतै। एतैये बना देबै। एते मुसा तब ने, कई दिन से बंद करै छै। के छै दिलीप दास यौ? या ठकि केना लेतै लोग? या तऽ बढ़िआँ बनबै छै गाँवो घरमे यौ। कनि सीधा बढ़िआँ। हे, गाँव घरमे कतऽ बढ़िआँ बनै? दोस्त, कतऽ एलियै यौ? हौ यार, अहाँके यादमे तऽ दिन राति हम तड़पैत रहियै। बना दियौ दोस्ती नहि तऽ गाँव घरमे बढ़िआँ है। देखै छियै, इएह आइ काल्हि लड़की लड़की बियाह के लिए इएह छियै। बढ़िआँ यौ। नहि, इएह 16 तारीखके तऽ बियाह भेलैए। तऽ बहुत बढ़िआँ बना दियौ जब सब। हँ, तऽ ठीक छै। अगर आयत ने दोस्त, अगर ध्यान देबै, अगर मिल जायत तऽ कनि अथीवला बनाबैवला, तऽ हमरा अहाँ कनियोटा खबर कए देब। ओना तऽ हम रहबे करबै। ठीक छै, हम जाउ देखै लए तब। ठीक छै, जाउ घुमै लए। ठीक छै, जाइ छी, देखै छी। हमहूँ चलै छी घुमै लए तब। जाउ, ठीक छै, रहू, बाय। पायल बना लो, सोना बना लो। दाय माय सब, सोना बनाओ, पायल बनाओ, औंठी बनाओ। साफ करब बूटा उटा जे घरमे राखल उखल रहत। साफ करे कोनो टाका नहि। कोई टाका नहि, साफ करा लिअ सोना। यौ भाय साफ सब, बूटा। अहाँ सब की सोनार बनबै छै, बलियो आर के अरे साफ हमरा करै आरके देखियौ, पुरान रखल उखल जे यऽ ने, जतेक, हँ, तुरत साफ कए देब। तुरत। मशीनो आर ठीक करै छियै? सब किछु। सिलाइ? हँ। गाड़ी? हँ। केने गाड़ी के देखलियौ काम? पहिले जे छै ने, पहिले एगो बाजैत रहै एहि टोलमे से अथी। छियै? ठीक छै, हमरा 10 दिन नहि एलै। देखियौ, ओकरा पुछियौ अगर होय तऽ। हम एक मिनट देख लियौ ने कनि। देखै छियै गाड़ी, देख लै छियै। बनबू ने कहलकै। आओ आओ भाईजी सब, आओ। हे, चप्पल दोसर कऽ दियौ। हे यौ, की करै ने यऽ? हे यौ, एहिठिना एहिठिना घूरा तूरा जोड़ा पर चलू ने, अङ्गना चलू ने। नहि, नहि, अथी- हे, पानी एते आउ ने। पानी आर पीबै? हँ, पीबै। हँ, पानि तानि कनि। बौआ रे कृष्णा, पानि नेने आबऽ। एहिठिना बोरा हे, बिछाउ। हे, हे, भिजलो ने कनि बढ़िआँ। अच्छा, बढ़िआँ बोरा बिछाउ। झोरा समझिए रखू सब। आ की आर यऽ साफ करै लए से सब लऽ। गो कृष्णा, एक लोटा ले ला, गिलास ले ला, पानि नेने आब। बहुत दूर से आयल छै, बहुत दूर से एलियै ने। हँ, बहुते दूर से। पानि पिया हमरा दियौ। आरके भेजा हे, किरणपुर वाली, सुनै छियै? अच्छा। ये, सुनै नहि छियै? एम्हर आउ, एम्हर आउ। फूल परास निर्मली। हँ, एन एच मे छै। हमर तऽ मोन होइ छै कि एकरा आदमी एते बना लिअ ने। हौ, एकरा के ठक आदमी छै ओते। अरे, हमरा आरके ठक सामने मे अपने सामने मे तू एहिठिना बैठ। हँ, सामने मे। पहिले एक लोटा बुआ पानि नेने आबू। हँ, पानि लए के हैया आबै छै। हँ। जल पियाबै छै। ठीक छै, अहाँ की सब, अहाँ की सब करबै? कोन सामान छै देखा दिअ, की केना की छै। हे, चंदन भाई सब पकड़ ले। दियौ बच्चा। एगो बात करै छल डायरी से, ओहो वीडियो बन। ओहो बात करै छथिन। हे, दियौ हिनका पानि दियौ। हाँ, पी लिअ भैया। देखियौ, ठकै ने, बैस बैस। अरे, ठके वाला काम वाला नहि होइ कामे छै। नहि होइ छै। हमरा तऽ गाम गाम घुमै छी, ठकैये वाला काम करै छी। एते जे गाम गाम घुमबै आ ठकने घुरबै तऽ भए गेलै। चप्पल सब बाहर के दिते। बहुते सोना रे आबै छै बुझलिए। हां आ ओ छै से बड़ा ठक फुस लए के ठके वाला ए ठेक लते कनवा ने रो आ तो सब गोरा छिए कथि। हां दिल खुश बैसू बैसू। लाओ लाओ कनिया की सब करना है की करना है पहले सब पहले छोड़ दिया त इतना कनी। हां छोड़ दियो ऊपर सब बैठे देखैत रहैत रहे। हां ठीक बैस बौआ रे कहै छै कना ठकै छै। आ कनी मिट्टी के तेल के जोगाड़ कर कनी। हां मिट्टी के तेल आ सामान लाओ नो की सब लेबै कोन सामान के बनबे कथी साफ करबे से लो। हां ये हमे पाजल ले के आबै छी हटू इएह घर में ने छै कि ओहि घर में अखन कप्पा दियौ ने ऊपर आइ केना जलेबै आगि जलबै वाला कप्पा देबै तब ने खाली ई केना होलै ई नहि छी दोसर सामान छी ई दोसर सामान छी मिट्टी तेल लाओ। हां हां सामान लो कोन हां हैया हैया। हां चलू ये कनी एकरा साफ कए दियौ। हां एकरा त फिर हम साफ कए दियौ। बैसब हमरा आर के तब। हां बैसू ना अहाँ कहै छी ठके वाला ठके वाला काम घुसकाओ। आ एक लोटा पानि लो पानि लो। हां एक लोटा पानि। हां बौआ रे कमर के लिए किसना है पानि लिया जा पानि ना लोटा कने छै हेला गिलास चला आइ बनाइए लेबै किया अपनो दुनू गोरे के मोन के सहनता पूरा भए जेतै ने। हां ई त बड़का हाथिए लए के एलै। हां तै सब में कमी नहीं छै एहिमे नहीं लगे एते नहीं यौ नहीं है त कहीं खोरेलो हे खोरेलो ना बुआ कहीं खोरेलो ओहो पर भए छै तेल छै गिरे नहीं तेल नहीं गिरैया एना हिला के करी। हां ई नहीं हिला के गिरा पड़ै हे अरे पान। हां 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 बस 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 या लोटा अरे लोटा लेनो लोटा में एक लोटा लिया एमे नहीं हाथ लोटा कत रखलके लोटा कमर रख। हां हां लोटा दियो चला लो चला लो। हां जरूर छै एकरा जरूर जरूर देखियो तो दास बढ़िया से नजर करा के देखियो। ए नजर हमर करा छै। अरे सामान लो सामान लो गलबे वाला। हां गलबे वाला सामान जे छै से गल हम फुकबो करू ना ओथी लाओ ना ए पर अथी दियो ना अथी ए लेकिन अहाँ का फुके वाला भाई बढ़िया बड़ी मस्त कनी गले वाला सामान दियो बढ़िया बनल कनी हे गले वाला सामान दियो। हां हां और आबू गेल के चलने दिया ना चलनी है चलनी हो जैसे गले वाला सामान दे दियो। हां हां देखियो भाई वो लेकिन चांदी ओरिजिनल छी देखियो गल गलल जा रहलै। हां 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 गलल जा रहलै। हां ठीक छै ठीक छै। ओ लाओ दे हथौड़ी आगो अथी है एकरा पहले एकरा एकरा एमे दियो पकड़ के गरम हाथ बढ़िया से दियो। हां एकरो साफ करना छै कनी। हां हां यो आग में नहीं दियो नियो खराब भए अरे नहीं खराब हाथ देखैत रहियो अहाँ के। अरे ओकरा जलबै सब की। हां रुक जाओ अपन अपन छै ने भाई। हां कहलकन जकर बंदी सह न। हां देखैत रहियो एकरा अखन चमका दै छी। मार के अलग ही साफ करे वाला भी अलग आबै। हां सामान देख लियो। हां ये सही है कहै भेल नया। हां हां लिया एकरा लिया एकरा औठिए बने आब जे छै से एकरा जे छै से कनी हाथ से हथौड़ी आर लो। हां हथौड़ी यह सामान रहे ना देख लियो ठीक है। हां हां ये अरे ढिपल ये हां फिर से एमे सब बढ़िया गले वाला सामान दियो ना से जे ढिपल नहीं हलिया त पानि नहि कर दियो। दादा हम देखियो हमरा हाथ दुखा गेल कनी हाथ नहीं नाम रहिए नहीं नाम। हां कनी बढ़िया ने ई अहाँ के चला बड़ी सियान है। अथी एक बार नापे वाला के किनका हाथ के बनेबै। हां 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 एगो खोल लो त एगो खोल लो। अहे बनेबै यौ। हां करबै हमर कनिया बना ले लीन हाथ के बने दियो बढ़िया। ओ हमहु बनेबै। अच्छा जे बनेबै तकर नाप ले लियो। हमर भए जेतै त हमर जिंदगी बचतै त ढाल करी खोल माने हमरा से चुली दिन खर्च बने नाप हां लिए यहां से नाप लियो बढ़िया नहीं तो नहीं दिला। चेन वाला बनेबी कि वो सिंपल गोल वाला? कोन बना ली, कोन बना लियै भैया? दोस्त चेन वाला बना, चेन वाला बना ले। ठीक है, चेन वाला बना दियो जब हमरा के। हमे गोलका बनेबै। अच्छा ठीक कर ना। अच्छा ठीक छै, इतना कर दे। हां चलू ठीक छै, हां रह दियो उतना। हम अपना भेलै तोरा बनबै ला आबै छ कि कहियो नहि बनेलक? अरे जे बनेतै तकरा एना बघा लगतै, बघा लागि जाइ छै। हो नम्बरे नहि छ, चाँदी और लगतै। कतऽ बियाह भेल छ? मनगर हो? हाँ, जकर मनगर बियाह होइ छै ओकरे बेसी दुल्हा दूर रहै छै। बनबै ला आबै छै खेल करे चांदी और लगतै। हां हे नहि बनता बुलक, एकरा राख ला। ए एना नहि करक बने दक हे दोसर ना साँझ पर आइ पीन द हमे भगैत दियो और म जाइ छै बुलक भगैत म जेबै पीन के तब ने दक हमरा बाघा लागि जाइ छै। नै हमहूँ चलि जेबै कबीर लीला मे। भैया एगो काम कर न, तू ई रख ला, तू अपन हाथे में चांदी वाला। अरे ई ई कथि लेबै? अथी गिलर छी, गिलर छै बेसी नै छ। एक दू बेर बना के देखा कोशिश बना दो। हमहूँ जेबै राजाराम पार्टी खोललकै ने कबीर लीला के, ओहि में जेबै बुझलियै? हां अरे बस सही है, राजाराम पार्टी जे खोललकै। हां ओ तो 6 रात के सटा छै, 6 रात के सटा बनलै। राजाराम पार्टी खोललकै लबका, वएह में जेबै हम। गंगा जी कबीर लीला जे खेलै छौ? हां कबीर लीला करै छै, बहुते नाम चलऽ लगलै। आइ छोड़ आइ कॉमेडियो ने बनबै। एहन बात नहि छै, जकरा अगर राजाराम जी का कॉमेडी देखने होय, राजाराम मैथिली कॉमेडी कहि सकै छियै तुरंत आ हुनकर कॉमेडी देखने ये तो कबीर लीला राजाराम कॉमेडियो निकाले छै। कबीर लीलो पार्टी खड़ा केलकै। चला त हमहु सब कहैत रहे जे 2-3 आदमी के चलो तू भैया रहिए हमरे पार्टी में। साँझ पड़ि गेलै, भोर में भोर में सवेरे हम आबै छी आ ओ जे साफो कर लिए पैसा नहि कोनो बात नहि, काल्हि जे एबै ने तऽ एके बरा दए दियौ। की करबै? ठीके छै। ए हमरा के आज के सामान चाहे घुराइए देलु। राजाराम संगे रहै छियै एहन नहि। सामान तऽ पायल पायल लऽ के जाइ छ। ए पायल तऽ बौआ गनले से नहि नहि बौआ गला देलकै कहाँ पायल नहि कहाँ, ओ तऽ गला देलकै। सामान तऽ अहाँके हेबै लऽ लिअ सामान आ एकरा राखि लेब सम्हारि कऽ बुझलियै? आ काल्हि के सवेरे एबै। छोट भए गेलै एते केना यौ? आ गलै के बाद कम नहि होइ छै। अहाँ सब जाइ छियै ने यौ? हम जाइ छी। एबै ना काल्हिो आयब, लेकिन झूठ नहि बाजबै, काल्हिो आयब। आ और एगो हमर लड़की भौजी छै ने बुझलियै, जेकर बियाह नया नया केलियै हम अपना भैयारी के, ओहो कहल कि हम बनायब तऽ एबै कनी तऽ बढ़िआँ रहतै। हम काल्हि चलि जेबै राजाराम के पार्टी जे छै लबका बनलै हन कबीर लीला के, ओहिमे तऽ अपने ठकबै नहि, धियापुता रहतै। ए काल्हि हमे ओकरा साफ करै लए ओकरो अंगना छै। हँ हमरा के कबीर लीला पार्टी छियै बुझलियै? ठीक छै। माधोपुर जाइके छै कबीर लीला में बुझलियै? राजाराम लबका पार्टी जे खुललै हन ओहिमे। ठीक छै। हँ तऽ ठकबै नहि। आउ ने आउ ने। चप्पल चोरा ले नहि यौ तऽ सुते सामने में देखलियै ककरो पता लगल किया लगलै बुढ़बक लोग ई सब। हँ गामक लोग देहातक लोग देहातक लोग की की जान? हाँ की जान, की जान आब जान ओ अपन खोजैत रहे। कोनो भले 10 भरी सुतरलै, 10 भरी सुतै हां अपना ओतौ नहि सुतरलै। हां हां पूरे सुतरै। ठीक है हां चल। लेकिन ई काम करे में बड़ फायदा, बड़ फायदे फायदा। अरे एहन एहन काम करू बुझलियै? आइ गाम में काल्हि ओहि गाम। हां दुओ गो सुतरतै ने सुतरिए लेबै, करकरा के सुतै। आब जे छै ने हां सुतरलै तऽ सुतरलै खूब बढ़िआँ जकाँ करकरा ओ अपन खोजैत रहे। एकरा ओकरा आरके की पता लगतै? नहि आब ओ सब किया नहि गेलै, लेडीज सब रहै, मूर्ख आदमी सब किया नहि गेलै, ओ सब केना की होइ छै नहि होइ छै। समाप्त करू। आज तऽ बड़ मोन खुश छै तोरी कनी तने काल्हि एतै सोना रहै तऽ ओहो तऽ अहाँके साफ भइए गेल। की साफ करैये मुट्टा आ ओ एगो और की कहि देलियै राजा कहि देलियै, की कहि देलियै केकरा? छोड़ू कुछो बूटा साफ करैये। आ काल्हि हमरो बढ़िया बनि जेतै तब तऽ हमहूँ पिलबै, तब जेबै ससुरारि घुमै लए तब ने लोग देखै छियै। से कोनो बात नहि, अगर काल्हि खुना हेतै ने तऽ काल्हि हेतै तऽ बड़की भोजिए तऽ कहबै ई बना ठीक कहि दे बड़की दिया बना। ठेक ललके जाइ छियै हम कहबै। ओ यार दू सोना के रखबो करलक हन। की भेलो रे एना हगबै छी किया रे? उ ठेक लेलकै। कथी रे? 2-3 बेर चोट दैत रहै, कहैत रहै कि हमरा बघा लागि गेलौ। की मतलब? 2-3 बेर चोट दैत रहै बाप, कहैत रहै कि अथी बघा लागि गेलौ हमरा। दूटा रखबो करलक। सोना बदल के लए के चलि गेलो रे। हँ। ये अपनो तऽ नहि ठेक लेलक अंजार। देखियौ ने। ओ बा ई तऽ सही है, हे हे ई तऽ चांदी लए के चलि गेली तऽ लोहा के दए देलकी। कारी लगै छै यौ। हँ ए भैया हो हो एना ना बाती तऽ उ सोना चाहिए ठेक के चलि गेलै। हैया एकरो से पूछे केकरो अंगना में ठेक हमरो अंगना में ठेक लेलकै। तोरो अंगना में ठेक लेलकै? हँ दूटा। ई तऽ सही है, ई तक चांदी लेलकै या लोहा दए देलकै। तो सामने में तऽ नहि जाके खेलते नहि कए देलको रे। हाय रोपा तोरा आर के कहैत रहियै तऽ तू कहैत रहे हम आँखि बिदर बिदर के देखैत रहियै। आब की भेलै आब कह। बोलले आदमी तऽ हम की करबो, तू तो ना बैठा हे गोवा ओकरा बघो लगे रहो ठके रहो त। हां लगैत रहो। ओ बाप उहे रहो रो भैया चल रो। चल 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 ताके ले कने गेलै। अहाँ जे छै ने अहाँ घर में बैसू, हमे ताके ले जाइ छी। चल पता नहि कने चलि गेलै। लए के निकालै छियै ठीक छै। साइकिल से आगू बढ़ के जल्दी जल्दी जल्दी। हमे साइकिल से जाइ छियै। जल्दी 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 आ जल्दी। तब ने लोग कहै छै गाड़ी से जाइ छियै, गाड़ी से। लाठी और निकाल बहन चोद के पकड़बे तऽ ठेक के भागि गेलै। गले ने कतऽ बस बस जल्दी जल्दी गाड़ी से गिर। हम गाड़ी लए के जाइ छियै। हां दियो करा जाओ ने जल्दी ओकरा घेर करू ने। हमरा के पैदले आबै छी। हां हां कोने बात गेलै? ए नहि बात गेलै दरबर तऽ जल्दी। दू आदमी आता। दू आदमी। हां दू आदमी आयल रे। बघा जखनी कहैत रह लगै छै तखनिये ठकि लेलकै ने। यार कने चलि गेल रे। हाँ तऽ भाइ ई वीडियो अगर देखै छी तऽ एहि वीडियो पर विचार करब कि जे केओ गाँव घरमे सोना चाँदी साफ कराबै छी तऽ ओ ठक साफ यानी कि ठक आदमी होइ छै। देखलियै अखन एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक देखबै कि देखबै सोनार कोना सोना बदलि लेलकै। अहाँ आरके एहिमे जे केओ कमेंटमे जरूर लिखब कि कैठिना सोना बदललकै। अगर जे केओ पकड़ैवला हैब एहि बातके पकड़ि कऽ देखायब हमरा कि कखन बदलि देलखिन सोना। तऽ जे केओ गाम घरमे साफ करैत हैब तऽ साफ नहि करायब, जाकऽ शहर बाजारमे जाकऽ सोना चाँदी साफ करायब आ गाँव घरमे ठकके पल्लामे नहि पड़ब, नहि तऽ ठका जायब। स्वयं जे छै से हमहूँ ठकायल छी। एहि दुआरे कहै छी एहि कॉमेडीके द्वारा अहाँ सबके कि अहाँ सब एहन काम नहि करब कि गाँव घरमे सोना चाँदी नाकके बूटा नहि साफ करायब, चाहे सोना कोनो भी काम गाँव घरमे जे केओ आबैए ओकरा साथ नहि करायब। प्रणाम। आओर कमेंटमे जरूर लिखब कि हम ई सोना कतऽ बदललियै। आँखिके सामनेमे 10 गोटे रहिते हुए देखलियै कि गलेलियै सोना आ सोना बदलि कखन लेलियै। कमेंटमे जरूर लिखब। अगर पकड़ने हैब, अगर हमरा पकड़ि लेब तऽ जरूर लिखब। प्रणाम। ई राजा राम मैथिली कॉमेडी जरूर देखब और लाइक करब और सब्सक्राइब करब। प्रणाम।